रील बनी मंदिर के गेट पर जीजा, वीडियो बना के धरब नेट पर जीजा, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा। घर में छी कि जीजा जी छी? गीत गबै छी। एक ले गीत। चली घुमाबे, ले चली बुलेट पर। घुमाबे ए मंदिर भौजी, के। बुलेट पर दीदा कतऽ? एखन देवर संगे चलू ने घुमै ले। अहाँ संगे हम केना घूमऽ जायब? हमर घर वाला नहि हबे से। घर वाला के थोड़े हेतै लौल। जर जवान छोड़ा छी कि डांके छोड़ा, हमरे कन्या भेटी जाओ, ओने थोड़ी थोड़ी नहीं भेटी, तकरा लाज भी घुरे। भौजी, ई छै तऽ दोसर के किया लेबै? भौजिये के ने लऽ देबै। आ देखी ते साथ तोरा कला बलिया छै। गाड़ी का जे ले गेल रही, हम बुझे जो गाड़ी के जे ले जाइ छै लोग, तऽ गाड़ी के जे सफा तफा कनि चिक चिक के राखै छै। एक तऽ देखै में छी गाड़िए जोकाँ, कथी जोकाँ छी? गाड़िए जकाँ। हाँ, ताहि दुआरे से गाड़ी के बढ़िया से सफा सुथरा क्या करल। आ 2 कट्ठा खेत के तऽ बेच के तऽ ले ली, एहिमे डीजल पेट्रोल कतऽ से एतै? डीजल पेट्रोल कतऽ से औतै? ई 5 कट्ठा खेत छै, ओकरा बेच के मे भरबै। हे, पाँच ओहन बात कट- नहि बाजू। 2 कट्ठा बेच के तऽ ई किनली गाड़ी, आब 3 कट्ठा बचलै, ओकरा बेच के अहाँ तेल भरबै। तीने छै एके बेर मे, लेकिन ओहिमे तेल जिंदगी भरि भरबऽ पड़ै छै। रे फेकना, हम एकटा आइडिया सोच लियौ, बड़ा एकदम गुड आइडिया। तहन ने भैया। कहै छौ कि बस, ट्रेन, अथी आरू कार आरू तऽ भाड़ा पर लगै छै। हाँ भैया। मोटरसाइकिल तऽ भाड़ा पर नहि लगलै आइ तलिक। ना। ई यूनिक बिजनेस छै, बुझली? डायरेक्ट बस घोड़ा गाड़ी तऽ रास्ता में रुकबो करी जा, गाड़ी तऽ रुकते नहीं मोटरसाइकिल। कतौ नहि। डायरेक्ट ओकरा ठाम पर पहुंचा देबे। ई बिजनेस कमाल के चलते रे फेकना। तला न। तू ड्राइवर हाँ आ हम खलासी, आ गाड़ी के नंबर 686। एक नंबर बिजनेस सोचलक भैया तू। चल, शुरू कर। चल। चल, चढ़ तेरे। हे, रुका नीक भैया। शुरू करब, बुझली कि नहि? तो गोड़ लगी एक बेरा। रुका ना भैया। आ हमरा चलेलो नहि ने होइ छै। ई ड्राइवर जे ओकरा ठीक छै, कतौ किछु हेतै तऽ मारि तारि खाइमे ई सीख जेतै, हमरा के कुइड़ देतै तऽ। हम आगे बढ़ले छै गाड़ी लऽ कऽ। कोनो करम करै छै, काम शुरू होइ से पहिले तऽ अरे ना ना रे, हम खुद जेबै रे। ये चल गेलै। हे भगवान, कहियो हमर दियर सब काम शुरू केलकै तऽ बीचेमे कोनो ने कोनो भदवा लागि जाइ छलै। ई काम निमन जकाँ सफल भऽ जेतऽ तऽ तोरा हम छागर चढ़ा देबऽ। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश। हाँ। कते दूर रहल छै। तोरा घरेमे कहलू ने जे स्टेशन जाइ छै तऽ एगो गाड़ी बुक कर लियै, लेकिन अहाँ नहि करलियै। हम नहि जायब कतहु घूमे तुमे। अरे तोरी माता, हाईवे पर पुगबह तब ने टेम्पू आ कोनो साधन पकड़बे हो। एना नखरा देखेबा तऽ हेता? समझाबा ने हो अपना। एक घंटा से लड़ते लड़ते हमर टाइम दुखा गेलै। हम नहि जायब, एक डेग नहि एहिठिना से हम लड़ि सकब। आ चल ने, साँझ के तेल लगा देब पहिने। ओतऽ जब हा तब ने रोड पर स्टेशन में कतना गाड़ी हेतै ठाड़ा भेल। चल ने जल्दी, एना करबा तऽ हेतै हो बा? सहिए तऽ कहैए पहुना, एहि दंगल धाल बाटे जे आबै छियै, धापो किला के हमरा दऽ लै छै आ लो धागा चलतियै तऽ ठीक लेतै ने। आइलो तोली मा, तहूँ बच गेलो। एना करबा तऽ केना हेतै हो तलोल क्या हो? हमरा तले तले तऽ अपने टांग हाथ अब दुखाइए। कने दोनों दूर टांगे टांगे हाथ दुखबै छ। आब तऽ रास्ता में जब हाईवे पर तब ने गाड़ी भेटतै। चौड़ा ने, एना करबा तऽ हेतै? कहीं दूर कहीं दूर कहैत कहैत अखन एक घंटा से लड़ै छियै। आब हम नहि जेबै कहियो दूर। कनिए दूर छै, चल सोना ने सुगा ने, चलू चलू चलू। चलै छियै, ई कपाल पर लए हमरा बुते नहि हेतै, हमरा कपाल दुखाए लगल। आला ओ तोली में ला, चल चल। नहि हेतै। चल। चल लए कऽ अपने तो अब। हमी बकै छी, चल। हाँ। हाँ, छूटा अपना देश, हम परदेश। दरभंगा, निर्मली, झंझारपुर, पटना, रांची, आबै जा जा, आबै जा जा। सुपर फास्ट फेकन इंड रामलाल कंपनी के पहिल प्रस्तुति, मोटरसाइकिल सवार, दरभंगा, निर्मली, पटना, हाजीपुर, आबै जा जा, आबै जा जा। कहाँ देखै छै पैसेंजर सब गोटा रे? ए, हल्ला चलैत रह, पछिन्दर एबे ता करते। दरभंगा, निर्मली, पटना, झंझारपुर, रांची, पकड़ी बिरल, आबै जा जा। अरे पटना देखै छी, मुर्का कारो तारो छै, बुझली? दोसर स्टेशन चल दे पटना रे। तू एक बेर बढ़िया त हल्ला कल, देख पछिन्दर एबे ता करते भैया। दरभंगा, निर्मली, पटना, झंझारपुर, हाजीपुर, सकरी, मनीगाछी, आबै जा जा। तू एक बेर हल्ला कर दे। हम हल्ला कर, हम गाली स्टार्ट कऽ के लखै छियै, जेना बस वाला तब नहि कऽ के ए, बंद लखै। कर। अरे किया बंद कर? सुपर माइलेज गाली छै, तू टाइम तर नहि लए कर। ए, सुपर माइलेज। एकदम सुपर माइलेज छै। आबै जा जा, आबै जा जा, आबै जा जा, दरभंगा, पटना, दरभंगा के कते लेखा हो स्टेशन? है, पटना जब की दरभंगा? दरभंगा जेबै स्टेशन पर। के आदमी छौ? 1 2 3 आदमी छियै। 3 आदमी कहाँ छौ? आ एक तऽ नहि देखै था। एक आदमी तू भेल ह। हाँ। ई आधा आदमी आधा सिलेंडर। हाय की बजे था? आ इहो ने फुल सिलेंडर 1 टका में 0.75 टका छ, 4 आना घटिए छ। भैया जल्दी बैठबा ना हो ते अथी का हल्ला करे नहीं, नहीं, बातचीत मिलते तब ना। फर्स्टे ग्राहक आयल छी यार। तुप तुप के बैठबा भैया। आदमी हाफ था रहा या फूल रहा तोरा लदाई से कम था ना हो। हाँ ठीक है, दाम कते अथी के आदमी छ? 3 आदमी ना? हाँ। तो कतऽ पटना के दरभंगा? दरभंगा स्टेशन कहै छियै था। दरभंगा स्टेशन? हाँ। पाइ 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 कते लेबा? पाइ 70 टिया। 7 टिया? हाँ। कते भेलै 7 टिया? हो 2 तो 45। हाँ 245। 245 टका लगता। हाँ। पूरा गाड़ी तोरे नाम से रिजर्व। आ गाड़ी कहाँ छ? ई कथी छी? मोटर साइकिल में हो। कार से बस से स्कॉर्पियो से तोरा लेट लगता जाय में। हाँ। आ ई सुपर कोन गाड़ी छी रे फेकना? स्प्लेंडर। Splendor super fast. डायरेक्टे चढ़बा, डायरेक्टे तोरा पटना स्टेशन में झाड़ देता। हाँ लाओ तोली के माँ। से तो बुझलिए हो, अतना जना में हमरो को अटबै कतऽ बैठबै कतऽ? ए बाप रे, तू तो जेना लगे जो कते ने 5 मन के छी। तो ये तो तहै थो। हमरा फेकना के जंगे पर बैठ जेबी तू, टेंशन नहीं ले। आगुओ चित खाली त आगुओ। 25 साल के एक्सपीरियंस गाड़ी हाँके के। माँ तो आ सामान सामान हम बक लेबे। सामान है तो तीन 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 गोला आदमी छे, एकटा तू छ आ ई बैग यो छे त कना के देबे? तू बैठ के लैते देबे। अरे हमर बात तू छोड़ा ना, तू बैठे ना, हमर बात छोड़ा बैठो। पहले एकरा बैठबा। एकरा गाड़ी में बैठा दे फेकना रे। बेटा बैठू बैठू साली। चल तू दे चल। ई के छे तोहर? ई साली दी छे। ए ससुराल के जाओ। नहीं जाके पटना चला रहा ना गुटको ना आवले ऊपर चल गेलू। अरे ले तू बैठ। आहा बैठू ने। बैठो ना हो, सुने नहीं था। तू ए तू पे बैठा। इला हमरा। आओ चली के। फेकना रे। हां भैया। कनिया अच्छा सा फर्स्ट एड छे बुझली। पैसेंजर सब कोई जे से सुरक्षित स्थान पे बढ़िया से पुगाबिया है। तू तेल नहीं ला भैया। बुझली? ले स्टार्ट कर। टाइम से भैया। तू दौलते है बा। अरे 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 रुक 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 उतर उतर। पैसा लावा। पैसा? तो पैसा दिए पड़ते। ए बेना बता तो नहीं देबा, ओते देबा स्टेशन में। नहीं तेना नहीं जे कनियो पैसा लावे ना। हां जला नहीं देबा। त हमू तेना नहीं कहले छी। सुपर फास्ट गाड़ी जे फर्स्ट रोड में निकाल लिए या। तू तगुन तगुन बनेबाक ते भैया। तगुन बनबा पड़तौ ने, पैसा ला। ए तो ओते देबा तब रह, तू पेले में छोड़ देबा त कना के तोला पैसा दा देबो? हम कहां छोड़ दिया? रास्ता में हमरा पौना ला बहुत पैसा है, रास्ता में तो चला। रास्ता में देवा चल न भाई दी। नहीं पैसा कनी मनी दिए पर पौना अमल पेट दबाई थे। जीजा उतरा उतरा। अरे अरे सुने ना सुने। उतरा। अगर चोरो चोरी करेल जाय छै, डकैतो डकैती करेल जाय छै त सगुन बनावे छै ने। आइ हम फर्स्ट ई बिजनेस स्टार्ट केल। भाई साहब अहाँ कनी सुनू गौर से। हां कहू ना। अब फर्स्टे फर्स्टे 5 टका जे बोहनी नहीं करबे त कोन ठीक हेतै? कुछ त करू। दतला खराब भ जेतै। डकैत केना केना करै छ? ओ नहिए देबा, उतलिए देबा, ओ त ठाम पर देबा तब ना हम तोला पैसा देबा। तू पेला में कहीं कोनो गड़बड़ा कर दे, गड़बड़ कर देबा तब। अच्छा ले पहिने पहिने छ भाई साहब बुझला। हां रास्ता में लेकिन भाड़ा ले लिए रे फेकना। ठीक है भैया। धीरे धीरे आबै छ। आबा ना। ए ले जय भोलेनाथ। जय भोलेनाथ गो। हां गो। पौना हमर पेट दबाई छै। लुका ना हो, धीरे धीरे चला नाम तो पहले बाप जन्म कहियो एहन चीज हम देखना लिया। चल रे मोटर साइकिल में कहीं आदमी के धोवल के रे। पैसेंजर सब कहीं चीज जर्किन ने लगावी है। आ गर्मी लगल लगले त एसी चला दिए। ई कोन एसी छिया हो? टेम्पुल टेम्पुल नहीं करै छै माथा में की खाली ढीले ता या? एहन बात नहीं बाजू से हम कह दै छी। ड्राइवर कर ने खाली ढील देखै छौ का ड्राइवरी करनी से। मीर त गाड़ी चलबा न हो। हमर बहन दब साबुन लगाबै छै, दब साबुन। ठीक त मकैया दे पूरा बहन के। तेरा बियान किधर है, तेला हिलो इधर है, तुम्हारा बियान किधर है, तेला ढीलो इधर है। ए साली दी तू हमरा साल के लाइन मारे छ। लाइन तोले मारे तिया। ओए की भेलै अरे गाली में बादाम नहीं लागल थे, एक बार गीत मुंह ते तू ना आबै तिए। गीत सुनाबै छै कि तू लाइन मारै छै एकदम हिलो फानी करै छै। ए, कनी हमरा चलने में दिक्कत हेतै, एगो उतार तऽ। पसिंजर से पहले पहले जे पसिंजर से झगड़ा नहीं कर, सूप सूप का चल ना। अरे हमरा गाड़ी चलने में दिक्कत हेतै, एगो के उतार। अयो भाई साहब, हाँ। अहाँ उतर जाओ तो अपना आर के लड़ते चलू तो कनी देर। कथी भेलै जाओ? उतरू ना। हट, हम उतल के नहीं जेबै, ई कोन बात छै हो? अहाँ सने जवान नहीं है तो हम तीन कोस तनिक लेते जाइए, अहाँ टेंशन नहीं लिए ना। अरे प्रज्ञा। की भैया? एकरा आर के जे छै से जब पुगे पुगे भेटे स्टेशन एने रोकिया, हमरा आर के दुनू भाई चलि आबै छै, अपना आर के तऽ भैयारी छी ने। तू थमा लऽ कऽ बैठ जा ने भैया, हुनका लड़ते लड़ते आबऽ दक, बैठ, थमान के लऽ कऽ उठे बैठ। हाँ। थमान लऽ कऽ तू बैठ, ओ लेते लेते आबि जेथिन अपना उतारे। एना करू ने। हाँ। हम सामान लऽ कऽ जाइ छी, हम लेट चलि आउ की? हाँ, हाँ। कनी दूर। हाँ। फेर चलि आउ। अरे हमरा पकड़ा दे। एडिया लेकिन ठीके छै रे फेर। हम तऽ लड़ते जेबै, हाँ। हम लड़ते जेबै तऽ हमरा सामान दए दियऽ, देह हल्लुक रहत। कान में दल पऽ ले कनी हाला में तऽ बदू न। ते धक ना तमान। सामान पकड़। एल्ला भाई। अने चल। बोलो हल से पति। अब चल फेंकना। आ, सातम साता नहीं कलिया हो, कनी हेतिया कलिया बुझला। चल पाँच दस सीट से हट करा दे, सटती नहीं तो गाड़ी चलती थी ना। तू के धक्का मारे छो? हम बड़ा धक्का नहीं मारे छी, फेंकना रे। ना भैया। एसी चालू कर दे तो कनी गर्मी लगे छे। हमरा साल के कुछो नहीं हाथ चाहिए। आ, नहीं हेतै किछो जाना। भैया पुतला ताली दी के एती के मजा दऽ रहल छी। दही ने खूब के दही ने तब ने दोसर दिन से पैसेंजर हेतै। हे भैया। हे भेलै। की भेलै रे? मां की भए गेल हौ? भैया हमरा लगे त गाली में तेल खत्म भ गेल। तोरा कहै छियौ ने तखनी कते काल से ए, अथी करने रहे, चालू करने रहे गाड़ी के, तू तऽ खाली बात ने किछो बुझैत रहै छी। हमरा भेल सुपर स्प्लेंडर गाड़ी ते में तेल जल्दी नहीं सुपर खत्म हेतै। स्प्लेंडर छी तऽ आब तेल सेट के चेक करी ने, तू ही ने बुझै छी। सब काम नहीं एबला नाच तऽ। केलकै हिसाब। तोरा कहै छलियै ने हम मोटरसाइकिल पर नहीं देबै तऽ तू जिद भए कऽ हमरा मोटरसाइकिल पर बैठेल हो। ए, तोरा बहिन के कह ने खाली वएह ने करल कह। तोरा आर के चुप रह ने, हमरा आर के एने टेंशन छै यार। तोरा आर के जे छै शरीर में कहियो गड़बड़ी नहीं छै, माथा नहीं दुखाय छै, टांग नहीं फूले छै, टांग नहीं टूटे छै। ए, मत लली थमाती, अकल गलती थे कोनो। रे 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 रे, एक बेरा एक बेरा फूक त। चलल के गाड़ी चलबै छ कि खेला करै छ हो? रह न हो, कति एना एना कते टेंशन छै। कनी फूतू त हां। ए, ढाले छे, कनी ले दो त लगा, फूका। लगा, लगा। ए, थूक नहीं दो ना, पहिना पहिना गाड़ी लेना चाहिए, खराब आदमी छे यार। पैसा नहीं दो, नहीं दो, लेकिन थूक नहीं दो। हम लाल के टाइम कते एकरा अरे। बीत रहल छै तोरा। रे रे रे, हमर ठेले छौ। सिनेमा हॉल चलो में भैया। पिक्चर छूटे ना त ऐ। बुझिया तला उनका। तू चलो। माल गाड़ी में धक्का लगा, धक्का धक्का लगा। लगा रे, धक्का पागल लगा। छे, पागल। नहीं स्टार्ट हो रे। आ हिलाओ चली ना। ए, हाँ। की नाम छे तोहर? बतला। आ तोहर नाम छोटेलाल? हाँ। आ तोहर नाम कथी? ननमिरखी? फुचकी। ए फुचकी, एक बेर हमार के तीनों गोड़ा मिल के धक्का लगो त बाप रे, हमरा घामे घाम पसीने पसीने बा। ई ला हमरा। भैया ई लगा तू बैठा त, हिनकर के धक्का खक लगबे ले। जान माल के लाग देते ले यार। धक्का लगो। तू तोल दे, तू तोल दे, पौने तता लगे थे। आ लुकु ना, हम लोग मारे से ना। लगा भाई, लगा धक्का लगा बा। ये। भाई मैं माल गाड़ी तू धक्का लगा, खाना पीना नहीं है, धक्का लगवा जोर से। धनिया कनी डोलते। गियर का पछाड़ी का गाड़ी का गाड़ी के दे दे। नहीं हेते भैया। पछुलका गियर का गाड़ी के दे, पर अगुलका गियर के पछाड़ी के दे दे। हालत लो खराब डाली कर भैया। डाल को। ए, चलो। जीजाजी, हम एहन गाड़ी वाड़ी में नहीं जाब, चलू निकहा गाड़ी करबा ओहि में जाब। पैदल चला चला के दिमाग खराब कर देलकै। चल भाई चल। ए सुनो सुनो सुनो। हाँ। पैसा लो तो पहिने। कथी के पैसा? कथी के पैसा? एते दूर है। आइए 6 किलोमीटर से। तू तो बोनी कलु आए। पहले बात तनी पुगा स्टेशन तक। अरे भाई पुगे बदे पैसा देबे तने तेल सेट गेले गाड़ी पेट्रोल पंप पर लिया पर तो पैसा लाओ ना। से सब हम तो लोग नहीं पेट्रोल जाने। पंप ला जेबा तब ना पैसा देबा, या पेले में पेले से पैसा दे देबा। तो गधा का लगाबो। एक तो भाई रास्ता लाला तेल आवला दौला तेल आवला भैया। खराब लोग सब कहीं का न तो। ओ लामला भैया, तू थमान लगा बैठ। आ धक्का बदल लगा दे। ठीक छै चल। चलो ने। चल। ताई बैग लाबे हमरा लाबे तू। अरे तेरी अरे जेब तीन खराब तीन आदमी सामान छै। दे। तू बैग से बुझा तो माल काकरू ना। ए, तेरी दालियो आदमी के गिरते। बोलाबिए हो। खराब लोग न तन बैग ला चला। पता नहीं केहन केहन लोग तो। दालियो दिल पलते। ले ना भेलो ने बढ़िया, खूब के भेलो ने बढ़िया। थोड़ा तो मन मुँहे फुलिया दी मारते मारते। हम तो कल तोरे रही एक घंटा से गाड़ी स्टार्ट नहीं करने रहा, अखनी तेल सेट गिला, पैसो छे, पैसो दिल के चंडलवा से। अरे हम तऽ तोले थुप्पड़ माइलेज गाड़ी एखन नया थेबे कले तऽ माइलेज बढ़िया देते तेल दुआले। सुपर नया माइलेज गाड़ी छै, ताहिमे पानि जरै छै कि तेल जरै छै? तऽ ठेला भैया लग देती गाली। चल आब ठेलो जेता। तनी दूर ठेला पंप तक। कतेक दूरा छै पेट्रोल पंप? ते तनी आगे थे तला। शुरू शुरू में बिजनेस स्टार्ट के लिए धक्के लगवा पड़िए यार। चलि एलियै? हाँ, चलि एलियै। केहन छलै के दिन? बाप रे बाप, तते सुंदर। कते कमाइ भेल? ब्यूटीफुल सुंदर। 5000 कमाइ भेलै, 6000, 7000 कमाइ भेलै। जब कमाइ नीक भेल तऽ केना ओकरा मारै छियै? आ कमाइ नीक भेलै ताहि दुआरे एकरा बेच कऽ बुझली हाँ। आ पान दोकान खोलबै। की माय गे, हे नहि बेचू ये एकरा, ये केना बेचबै? भैया दाढ़ी तदी लेबे तऽ गाली तऽ लऽ 3 दऽ। मन दूध मे जे छै ने, हाँ। एक ठोप खटाइ खसा देलकै, दूध फाटि गेलै। एकरा कहलियै जे स्टैंड मे जे छै से गाड़ी के जे छै से तू नहि चला, ई चालुए अवस्था मे रखने रहै। 3टा पैसेंजर भेलै, हाँ। रस्ते मे तेल सटि गेलै, ठेला मे ठेला भेलै, पैसेंजर सब लड़ाइ कए कऽ भागि गेलै आ हमरा आरके घुरि कऽ आबऽ पड़लै, शगुन खराब। मतलब इहो काम सक्सेस नहि भेलै? नहि भेलै। बड नीक, बड नीक, हम हार मानै छी अहाँ सब समझाइ छी। आब एकरा जे छै ने पैकार भंजियाबै छै, हम बेच लेबै, पान दोकान खोलबै। भेलक ना भैया, नहि भेटतक गाली के आ बढ़िया देते लेबै आब एस्ता तऽ कहियो नहि तरब। कते सुंदर एकटा भैया नया गाड़ी कीन देलकै, ओ गाड़ी बेते पर उतरि गेलै। हमरो कोन बुद्धि बोलत तले जे हम गाड़ी एते देर स्टार्ट कऽ के रखलियै।